नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रदेश सचिव सहित 10 गोटे विरुद्ध अख्तियार विशेष अदालत में मुद्दा दायर केने मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश के छात्रा सबके लेल वितरण करऽ लेल खरीद कयल गेल साइकिल में 10 करोड़ से बेसी भ्रष्टाचार भेल ठहर करैत अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग मध्य प्रदेश के मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय के 10 गोटे कर्मचारी ऊपर बुधदिन अभियोग पत्र दर्ता केने अछि। प्रदेश सचिव सहित 10 गोटे विरुद्ध अख्तियार विशेष अदालत में भ्रष्टाचार मुद्दा दायर केलक अछि। मुख्यमंत्री कार्यालय बेर बेर क खरीद केने साइकिल में 10 करोड़ 33 लाख 758 रुपया भ्रष्टाचार भेल अख्तियार के दावी रहल अछि। संगे मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय जनकपुर धामक तत्कालीन प्रदेश सचिव याम प्रसाद भूषाल, सीडीई भगवान झा, सह लेखापाल राजाराम मंडल, ओम सत्य साई प्राली वीरगंज के रेणु अग्रवाल सहित 6 गोटे तथा बोलपत्र मूल्यांकन समिति के पदाधिकारी आ सदस्य 4 गोटे क 10 गोटे विरुद्ध अख्तियार विशेष अदालत में मुद्दा दायर केलक अछि। बीतल वर्ष असार के मध्य में अवकाश प्राप्त केने झा किछु महीना पूर्व नेकपा एमाले में प्रवेश केने छलनि। ओ धनुषा जिला के निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के क सँ प्रदेश सभा में एमाले के टिकट से चुनाव लड़ऽ में तैयारी केने छलनि। झा मैथिल ब्राह्मण सभा के अध्यक्ष समेत रहल छनि। तत्कालीन प्रदेश सचिव भूषाल के हक में 10 करोड़ 33 लाख 758 रुपया बिगो सहित कैद सजाय मांग कयल गेल अछि। तहिना जल स्रोत तथा सिंचाई विकास डिवीजन कार्यालय जनकपुर के तत्कालीन प्रमुख सीडीई भगवान झा तत्कालीन मूल्यांकन समिति के सदस्य समेत रह क फरक गुणस्तर के साइकिल आना में भूमिका खेलने अख्तियार के कहब रहल छल। हिनका ऊपर सेहो समान बिगो मांग दावी कयल गेल अछि। तहिना सह लेखापाल राजाराम मंडल, भंडार तथा जिंसी शाखा प्रमुख राम स्वारथ महतो, भंडार शाखा के खरीदार जीत मोहन कुमार दास ऊपर सेहो कैद सजाय आ जरिमाना मांग दावी कयल गेल अछि। संगे ओम सत्य साई के रेणु अग्रवाल ऊपर सेहो समझौता अनुसार के शर्त पालना नहि केने प्रदेश सरकार के हानि नोकसानी करबाक काज में भूमिका खेलने पायल गेला से 10 करोड़ 33 लाख 758 रुपया मांग दावी कयल गेल अछि। साइकिल खरीद संबंध के दोसर मुद्दा में बोलपत्र मूल्यांकन समिति के पदाधिकारी तथा सदस्य सब उप सचिव दिलीप कुमार प्रधान, अधिकृत सुरेंद्र कुमार कर्ण, सह लेखापाल राजाराम मंडल पर मापदंड नहि पुगल समेत बदनियतापूर्ण भूमिका खेलने दोषी किटान कयल गेल अछि। अख्तियार के अनुसार प्रक्रिया के छल मुख्यमंत्री लाल बाबू राउत मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा के संयोजकत्व में 3 सदस्यीय छानबीन समिति गठन केने छल। एहि समिति दिलीप कुमार प्रधान सेहो सदस्य रहल छनि। समिति बीतल साउन महीना में गठन कयल गेलो पर एहि के छानबीन अखन धरि सार्वजनिक नहि कयल गेल अछि। मुख्यमंत्री आ मुख्य न्यायाधिवक्ता के प्रत्यक्ष संलग्नता में साइकिल खरीद 3 करोड़ के कागजी डीपीआर फाइल गायब, पोखरि सौंदर्यीकरण लगायत के काज में आर्थिक अनियमितता भेल आरोप लगैत आयल अछि। सिंचाई के इंजीनियर भगवान झा के साइकिल खरीद, जानकी मंदिर के मार्बल आ टाइल्स खरीद, पोखरि के सौंदर्यीकरण, मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के हस्तांतरण कयल गेल, कोविड-19 अस्पताल लगायत के कार्यक्रम तथा योजना के विज्ञ राखल गेल छल। झा के मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा विशेष पहल करैत सर्वा कराव क अन्य आरोप सेहो लागल अछि। करोड़ों की डील मुख्यमंत्री राउत, सीडीई भगवान झा आ मुख्य न्यायाधिवक्ता झा के सहमति में रहल संगे कर्मचारी स्रोत जानकारी देलक अछि। मुख्यमंत्री कार्यालय सँ संचालन भेल योजना सब में भारी आर्थिक अनियमितता भेल महालेखा परीक्षा के प्रतिवेदन आ अख्तियार के कार्यवाही देखौलक अछि। साइकिल सप्लायर्स रेणु अग्रवाल के नाम में फर्म दर्ता रहलो पर काज हिनकर भाई राजेश अग्रवाल करे छलनि। कानूनी रूप में रेणु 10 करोड़ 33 लाख बिगो मुद्दा में रहलो पर राजेश एहिसँ बचल छनि। राजेश अग्रवाल आ मुख्यमंत्री राउत बीच वीरगंज महानगरपालिका के तत्कालीन मेयर विजय कुमार सोराबी के मार्फत कयल गेल छल। अग्रवाल संग कारोबार केला सँ सुरक्षित रहब स्वरागी विश्वास देने कारण राउत हिनका साइकिल के टेंडर देने बताओल गेल अछि। अग्रवाल सोराबी के नातेदार सेहो रहल छथि। सरलाही में बेवारिसी अवस्था में एक गोटे पुरुष के लाश भेटल अछि। बुध दिन राति 9 बजे सरलाही के हरिवन नगरपालिका 11 पाड़ा बाजार स्थित माइंग क खाय वाला टुल्लू कहल गेल 40 वर्षक पुरुष के लाश भेटल जिला प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी देलक अछि। पहाड़ी मुलुक के जेहन देखल गेल पुरुष के लाश भेटल तथा एहि संबंध में थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सरलाही जानकारी देलक अछि। सर्लाही में हत्या आरोप में 2 गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। जिला के हरिपुरवा नगरपालिका 3 धनकौल के 18 वर्षक अजय कुमार यादव आ 19 वर्षक कृष्ण उर्फ विश्वजीत यादव के प्रहरी नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देने अछि। साउन 13 गते साँझ सब बेपत्ता रहल स्थानीय 19 वर्षक सुशील राय के लाश 16 गते भिनसर के समय में श्री राष्ट्रीय आधारभूत विद्यालय धनकौल के कंपाउंड के पश्चिम दिस रहल पुरान शौचालय के सेफ्टी टैंक में भेटल छल। सुशील के गर्दन, कनपट्टी तहिना माथ संगे हाथ में समेत धरिगर हथियार से प्रहार कऽ विभत्स हत्या कयल गेल अवस्था में लाश भेटल प्रहरी जानकारी देने छलनि। एहि घटना में अनुसंधान के क्रम में दुनू गोटे युवक के नियंत्रण में लेल गेल सर्लाही के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक विजय यादव जानकारी देने छनि। जिला अदालत से कर्तव्य जान मुद्दा में म्याद लैत थप अनुसंधान भऽ रहल हिनकर कहब छल। पूर्व उप प्रधानमंत्री एवं नेपाली कांग्रेस के पूर्व उप सभापति बिमलेन्द्र निधि आ भारत के सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी बीच नेपाल के भौतिक पूर्वाधार निर्माण के विषय में छलफल भेल अछि। सड़क परिवहन मंत्री गडकरी के निवास में बुध दिन राति भेल आधा घंटा के लंबा छलफल में कांग्रेस नेता निधि भारत सरकार निर्माण कार्य आगा बढ़ेने अयोध्या भिठामोड़ 4 लेन सड़क भारत के मधुबनी जिला के गिरजा स्थान फुलहर होइत नेपाल के जटही सीमा धरि थैप क निर्माण कर आग्रह केने छलनि। निधि के आग्रह के बाद मंत्री गडकरी तत्काले मंत्रालय आ सड़क विभाग के अधिकारी सबके टेलीफोन करैत जटही सीमा धरि थप सड़क निर्माण के मंत्रालय के कार्यक्रम में राखल निर्देशन देने छलनि। जटही जनकपुर ढलकेबर 6 लाइन के सड़क निधि भौतिक पूर्वाधार मंत्री रहल समय सम्पन्न कयल गेल छल। एहि संगे कलकत्ता बंदरगाह से लऽ कऽ दरभंगा होइत नेपाल के जटही सीमा धरि वैकल्पिक अंतर्राष्ट्रीय व्यापारिक मार्ग निर्माण कर सेहो निधि मंत्री गडकरी संग आग्रह केने छनि। यह बीच मंत्री गडकरी के निवास में नेता निधि आ भारत के जलशक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत बीच भेंट घाट भेल छल। भेंट में दुनू देश के सड़क, जल स्रोत, ऊर्जा विकास तथा बाढ़ि नियंत्रण लगायत के विषय में छलफल भेल छल। मंत्री गडकरी आ शेखावत संघ के भेंट में निधि सहित भारत के लेल नेपाली राजदूत डॉक्टर शंकर शर्मा सेहो सहभागिता जनौने छलनि। एहि अवसर में राजदूत शर्मा लाइन एफ क्रेडिट आ नेपाल के भौतिक पूर्वाधार निर्माण के प्राविधिक सहयोग उपलब्ध कराबऽ विषय आगा सारल गेल जानकारी देने छथि। श्री एयरलाइंस के विमान नेपालगंज में आकस्मिक अवतरण केलक अछि। नेपालगंज से काठमांडू के लेल उड़ल श्री एयरलाइंस के 9 NANF विमान नेपालगंज विमानस्थल में आकस्मिक अवतरण केने श्री एयरलाइंस नेपालगंज के स्टेशन इंचार्ज परशुराम चौधरी जानकारी देने छनि। हिनकर अनुसार ई विमान में चालक दल के सदस्य सहित 79 गोटे सवार छलनि। बृहस्पति दिन भिनसर 9:49 में नेपालगंज विमानस्थल से काठमांडू के लेल उड़ान भरने विमान के बायां इंजन में धुआं देखल गेलाक बाद 9:56 में नेपालगंज विमानस्थल में आकस्मिक अवतरण कयल गेल इंचार्ज चौधरी जानकारी देने छनि। हिनकर अनुसार चालक दल के सदस्य सहित सब गोटे यात्रु सकुशल रहल छथि। नेपाल में थप 760 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2589 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 494 गोटे तहिना 3337 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 266 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। संगे बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 1 गोटे के मृत्यु भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,969 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 324 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,71,250 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 5,602 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। सीके राउत नेतृत्व के जनमत पार्टी मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लालबाबू राउत के राजीनामा मांग केलक अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग साइकिल खरीद में भ्रष्टाचार भेल ठहर करैत विशेष अदालत में मुद्दा दायर केने बाद जनमत पार्टी मुख्यमंत्री राउत के राजीनामा मांग केलक अछि। हम सब शुरुए से कहि रहल छी बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम भ्रष्टाचार भेल हमर पार्टी के दबाव के बाद छानबीन प्रक्रिया शुरू भेल ई पार्टी के नेता बीपी शाह कहलथि। अख्तियार छानबीन केने समय से ही मुख्यमंत्री राउत के राजीनामा देबाक चाही, मुदा ओ समय राजीनामा नहि देलथि पर आबो तऽ विशेष अदालत में मुद्दा दायर भेल अछि। आब तऽ हिनका राजीनामा देबाक नैतिकता के आधार में हिनका राजीनामा देबऽ पड़त हिनकर कहब छल। कर्मचारी के मात्र दोष दऽ कऽ मुख्यमंत्री राउत बचाव खोजने आरोप सेहो जनमत पार्टी लगौने अछि। मुख्यमंत्री के नाम जोड़ल गेल कार्यक्रम, मुख्यमंत्री के कार्यालय से संचालित कार्यक्रम, मुख्यमंत्री के निर्देशन में सब निर्णय हेनाइ कार्यक्रम में मात्र कर्मचारी दोषी छनि कहनाइ गलत रहल अइ। मुख्यमंत्री के संलग्नता बिना अतेक बड़का भ्रष्टाचार नहि हैत शाह कहने छथि। अपने हाथ से साइकिल वितरण केने फोटो घिचेने मुदा ओ कोन ब्रांड के साइकिल रहल अछि मुख्यमंत्री के थाह नहि हेनाइ ई केना कऽ होबऽ सकैए नेता शाह कहने छथि। मुख्यमंत्री होबऽ से पहिने लालबाबू राउत वीरगंज महानगरपालिका के कर्मचारी रहल समय सेहो भ्रष्टाचार में देखल गेल छलनि। वएह समय ओ भ्रष्टाचार केना कयल जाय आ एहिसँ केना कऽ बचल जाइत अछि तालीम लेने छथि। एहि कारण साइकिल खरीद में कागजी रूप में अपने नहि देखल जेहन भ्रष्टाचार केने शाह के कहब छल। राजनीतिक दबाव आ प्रभाव के कारण अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग मुख्यमंत्री राउत के बचाव खोजने आरोप सेहो यह पार्टी लगौलक अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बड़का माछ ऊपर हाथ देबऽ से डरा रहल नेपाली जनता के ई बात नीक जकाँ था रहल अछि। वैसे अख्तियार कर्मचारी ऊपर मात्रे मुद्दा दायर केने छनि। सप्तरी में करेंट लागि कऽ सासुर आ पुतोह के मृत्यु भेल अछि। सप्तरी के कंचन रूप नगरपालिका वडा नंबर 6 रहनिहार 40 बरखक सौदानंद सरदार आ वएह ठामक 21 बरखक अंजलि सरदार के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। सौदानंद काका ससुर रहल अंजलि हिनकर पुतोह रहल इलाका प्रहरी कार्यालय कंचनपुर के प्रमुख डीएसपी राम कुमार यादव जानकारी देलनि। पानि तानऽ मोटर जड़ान भेल ट्यूबवेल में पानि लेबऽ गेल अंजलि के करेंट लागल छल। हिनका छोड़ाबऽ गेल सौदानंद के सेहो करेंट लागल डीएसपी यादव जानकारी देने छनि। करेंट लागल दुनू गोटे के घटनास्थल में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलक अछि। परराष्ट्र मंत्री डॉक्टर नारायण खड़का सप्तकोशी नदी में आयल बाढ़ि पीड़ित के लेल केंद्रीय सरकार राहत आ उचित व्यवस्थापन कई रहल जानकारी देने छनि। बृहस्पति दिन सप्तकोशी नदी पुरान धरान फोड़ल बाद डुबान में पड़ल उदयपुर के विभिन्न स्थान आ कोसी कटान क्षेत्र के निरीक्षण करैत मंत्री खड़का बाढ़ि पीड़ित के लेल सरकार उचित प्रवर्धन केने जानकारी देलथि। ओ बाढ़ि के कारण हजारों विस्थापित भेल संगे आब नदी के बहाव कम भेलाक बाद बांध बांधऽ के काज सेहो शुरू कयल जाइत जानकारी देने छलथि। गर्ने भनेर भन्यौँ। अब अहिले आएर यो अलिकति यो नदी पस्यो। अब यसको तत्काल यो करेन्ट जुन चाहिँ यसलाई रोकथाम गर्नलाई चाहिँ त अब बाँध साँध बाँध्ने काम अहिले अलिकति गाह्रो छ, तर यो घटेपछि पछि अनि अहिले हाम्रो यहाँ कोसी के कटान से उदयपुर के बेलका नगरपालिका सुनसरी के 12 क्षेत्र नगरपालिका के श्रीलंका टापू जलमग्न भेला से 20,000 से बेसी सर्वसाधारण विस्थापित भेल छथि। सर्वोच्च अदालत आब शुक्र दिन सेहो पूरा समय संचालन हैत। अदालत प्रशासन बृहस्पति दिन एक सूचना जारी करैत आब सर्वोच्च में शुक्र दिन दोसर दिन जकाँ सेहो पूरा समय काज हैत जानकारी देलक अछि। सर्वोच्च अदालत में रहल पुरान बक्यौता मुद्दा न्यूनीकरण संबंधी कार्य योजना अनुरूप बीतल असार 22 गते बैसल अदालत के पूर्ण बैसार से शुक्र दिन सेहो पूरा समय कार्यालय संचालन कर निर्णय कयल गेल छल। वएह निर्णय बमोजिम साउन 20 गते से शुक्र दिन सेहो दोसर दिन जेहन अदालत संचालन कयल जाइत जानकारी देल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।